बुढ़वा के दलका धोती फाड़ साइकिल के छौरी, बुढ़वा के दलका धक्का मार साइकिल के छौरी। हे बुढ़वा के कैला एना दलका करै धोती छी? फाड़ साइकिल के छौरी, बुढ़वा के दलका धक्का मार साइकिल के मौगी। भौजी, कतऽ जाइ छी? स्कूले जाइ छी पढ़ाबे, टाइम भऽ गेलै ने जाइके। स्कूल जाइ छी? हाँ, की कहू, आइ लेटो भऽ गेलै, घर के काम काज करते करते लेटो भऽ गेलै आ कते दूर अखन जाइके बाकिए है। बाप रे, दूरे छै तऽ स्कूल। हाँ, की कहै छी, घर में एते काम रहे, अकेले भऽ जाइ छी ने, घर अंगना सब करऽ पड़े है। भौजी, ओते पैसा उैसा कमबै छी आ चलते जाइ छी। हाँ। आँय? तऽ की हमर के तऽ टांग हाथ दुखाइ जाइ छै। हाँ, तोरा टांग हाथ नहि दुखाइ छौ? नहि देख छी, भौजी, पहिले साइकिल लेके जाइ छियै हमसब। तऽ टांग हाथ दुखाइ तऽ की करी, आब जाही टा पड़तै। आब नौकरी लगलै तऽ आब नौकरी छोड़ि दियै? टांग हाथ कनि मेहनते टा करऽ पड़तै, पैसो तऽ अभी चाखे। भौजी, इहो बात- कते पैसा बचेबे, कनि अपने शरीर के देखू ने। हाँ। शरीर तऽ मस्ते है, तऽ आब कथी कहू। आ चलते चलते टांग नहि दुखाइया? टांग तऽ दुखाइ, तऽ आब की करियै। ले ले भौजी, जाइ छी। अहाँके इच्छा। हाँ। चलते जाउ या चढ़ते जाउ। साइकिल के दलका भाई दला निक से। तू केना करै छी? कैले किन के अबै छी? हम छोड़ देबो तोरा। नीक से जाओ ना, नीक से, हे गिरऽ पड़ब। हाँ, ये जाइ छी। फेकुआ। हाँ। यहाँ बैठा छी आ कन्या से काम कराबै छी, जाउ ओकरा के दीदी ने चलबै, अहाँ चलाउ ना। हाँ। ई ई दिमाग के रहै छै, हम चलाबै छै तऽ ओ गीत गाबै छै। अहाँ चलाउ ना, आ उ बैठे है। कनि ओना बैठ- गिर उड़ पड़तै ना। कनि कनि बैठ के जाइ छियै ने भौजी, तऽ यास लगे है आ। जाउ, हमरा जाय के लेट आस होय। लगैया छै। बैठ, चलो। कते नीक दुनू, कते नीक दुनू प्राणी जाइ साइकिल चलेबते। एकरा फेकुआ कनिया के केना अभी साइकिल चलाबऽ गे दैया? मौगी तेना साड़ी ताड़ी पेर कऽ, टांग तऽ हमरो बड़ दुखाइए। अलसी एते लागै छै जाइमे स्कूलमे, से बाते नहि। जाइ छी केना। अरो गंगवा। हाँ भैया। आइ पानिओ तेहन पड़लै ने, छनकटहा पानि। हाँ। से काल्हि खाद छिटलियै तऽ कहलियै पानि चढ़ेबै, तऽ केहन छनकटहा पानि चढ़लै ने, पड़लै ने, से पानिओ नहि लगलै खेतमे। आइ छोड़ि दियौ ने तऽ। ए खाद केना हेतै तरू, केना गलतै खाद? गेल छलियै अहाँ खेत से? गेल छलियै ने, कहलियै पानिओ चढ़ा देबै कोनो कोनो से, तऽ पानि पड़बे नहि केलै, तऽ एते पानि छै तऽ चढ़ा देबै खेतमे। कथी कहै छै, खेत जे अहाँ गेलियै तऽ खाद लगैवला नहि छै, कनिक थालो रहै छै तऽ लागि जाइ छै ने। थालेमे तऽ छीट देलियै, कहलियै थालमे छीट देबै, तब सुखलेमे छीट देबै तऽ ओकरा तऽ पानि चाही ने फेर। अच्छा, तऽ एहि बेरी देखियौ अहाँ। पानि तऽ वएह तऽ कहै छी, केहन छनकटहा पानि भेलै से पानिओ नहि लगलै, कनि हाल भेलै, गलि जेतै खाद। खाद गलि जेतै तऽ भऽ गेलै ने। काम करै लए करि देतै। करि देतै, देख। असगरुआ के परिवार छियै। आर केहन आदमी छै रो, देखी, बाप रे बाप, घरके काम असगरे पूरा करै छै आ तब जाइ छै स्कूल। असगरुआ केहन छै रो? स्कूल से घर जा रहल छै। हाँ, घरके पूरा काम करै छै, फेर स्कूल से आबै छै। तऽ हरेक काम करै छै। असगरुआ केहन आदमी छै? एकटा स्कूटर नहि तऽ एकटा साइकिलो तऽ कीन देला पड़े है कीन ने। देला पड़ै नहीं तऽ छै। बेचारी कते पैदल जाइ छै, पैदल आबै छै, फेर घरके सब काम करै छै। असगरुआ सोझे पैसा तकै छै की, आ ओकरा कथी कहै छै, खाली पैदल चलबै छै, घरके काम करबै छै। वएह तऽ कहै छै, पूरा घरके काम करै छै, गाय मालके कुट्टी सानी लगाइ छै, फेर स्कूल जाइ छै, फेर आबै छै। कतेक टेंशन छै। असगरुआके कहऽ पड़तै की। कते देर भऽ गेलै, एते देर तक ले घरके सब काम पड़ल यऽ। जे है से स्कूल गेलै यऽ तऽ स्कूलके छुट्टी अब जे है से कखनती भऽ गेलै, आबैमे एते टाइम लगी है। घरके भूखो लागल है, नाश्तो खाइके मन करिए आ जे है से जब या कथी लए जे भनभनाइ छियै? बन बनाइ छी हम, भूख लागल है। ताई ये जब जानै छी जे हम स्कूल गेल छी आ लेट सेट आबै छियै, तऽ कम से कम एकटा नाश्ता नहि बनाबऽ सकै छी यहाँ? हम नाश्ता बनैए? तऽ जेकरा आब घरमे मर अथी महिला नहीं से नहि बनबै है, से कहू तऽ। नहीं नहीं, हम नाश्ता बनैए? मास्टराइन के घर वाला भऽ के नाश्ता बनैए? लोग सब देखती तऽ कथी कहते? ओहि न तो नौकरी यहाँ के भेला आ पदवी हमर बढ़ि गेल है। पदवी बढ़ि गेल, ओहि दुआरे पेड़ पर छी। मान के चलू हम कखने, मान के चलू कोनो दिन हमरा लेट भेल तऽ कथी भुखले मरि जेबै? कम से कम खाना बना के तऽ, चाहे नाश्ता बना के तऽ खा लू। हमरा अपना हाथ से नहीं बना लेत, कहियो हाथ गोर झरकेने न छी हमरा। जाओ ना, अपने से कनि बना लो, हमरा गोर दुखाय। चली चली तऽ कनि दूर है, 5 किलोमीटर हमरा चलऽ पड़ैया, आबऽ पड़ैया। जेना एना कते लगी था 10 किलोमीटर तऽ भेल। कनि 10 किलोमीटर अहाँ चलि के देखा दू आ घर के काम काज कऽ के देखा दिअ के बाजी केना सकै छियै। हम जे है से हम काम आदमी धंधा नहि छी बुझाय। जाउ ने जाउ ने कनि कान हम जाउ नहि, हम जाइ छी एक डोल पानि भरि दिअ, अपन पानि भरि दै छी आ जे है से अहाँ अपन अथी करैत रहब। कम से कम पानिओ तऽ भरि दू। पानिओ जाउ। भरि दू। बाप रे बा ई तऽ कुछ नहि फुराय। माय माय गोर हाथ एते दुखाय, राति के तऽ नींद नहि होइत रहैए। दीदी कथी करै छी? नहि किछो, कनि अखने स्कूल से एलियै। आबऽ ने बैसे ने, कोनो काम छल? काम कथी कहबो, बौआ के ट्यूशन पढ़ाबे ला छलै। ट्यूशन पढ़ाएबा? कते में पढ़े बौआ? कथी में पढ़ै छै बौआ कहला? टू में। में। पढ़ा देबे कि पढ़बे लागी अपने घरे चलि अते पढ़ा देबे 1 घंटा का। हाँ वएह से कहले छुट्टी छौ कि नहीं छौ तोहरा? छुट्टी मिला देबे, साँझ के मिलबे पड़तै 6 कथी बजे। करब छली? की कहू कनिया, पैदल जाइते आबिते न थकान जे बुझाइ जे किछु न फुराइ जाइते जाइते। दीदी अहाँ एतेक कमाइ छी, ओतऽ दूर स्कूल जाइ छी, एगो साइकिल किन लेबे नहीं सकै छी? कनंग कनंग आदमी के तऽ साइकिल चढ़ै छै। साइकिल तऽ ये कनिया हमरा साइकिल चलबऽ नहीं आबिय, अहीं के आबिय साइकिल चलाबऽ, हम देखली न। साइकिल चलाबऽ कथी छै, लगले सीख जेबी। हाँ दीदी साइकिल चलाबऽ ककरा नहि आइ छै, सब गोरा के आइ छै, की सीख लेबी न, कथी छै से? बात तऽ सहिए कहै छौ तू। 2-4 हजार में साइकिल तऽ दैते होती न नया। चलिए छै ने 2-4 हजार में। लेकिन कनि हमरा चलबऽ नहीं आबै छै तऽ फेर हम सिखबै केना कऽ? सिखा देबऽ, तोरे आबै छौ चलबऽ, सिखा देबऽ तऽ। भात केना के लोग रान्हे ला सीख जाइ छै ने, 1 चोटी रान्हे छै, 2 चोटी रान्हे छै, नोनी होइ छै, कनि कथी कथी कमी होइ छै, तू भी सीख जेबी ना। ए हाँ कनिया ठीक बात तू कहलौ ग, हम साइकिल किन लेबै तऽ साइकिल से कनिके देर लगतै, 5-10 मिनट लगतै तब ने। ने तऽ गोरो हाथ दुखाइतो। की कहू कनिया, राति के तऽ नींद नहीं होइत रहे हमरा, ई गोर हाथ बथैत रहे। अइली आब घर के टेंशन, आब घर के काम काज तब करू। दीदी शरीरे ठीक नहीं हेतो तऽ कनंग के पैसा कमाए के कथी कर लेबी ले कहता? हाँ बात सही, हम कहै छी अहाँ भैया के जे साइकिल हमरा कीन के लाबि देतै, पढ़ा देबै सब किताब लऽ के अभिये काल्हि से, की काल्हि से पढ़ा देबै की कनिया? ए हेतै आइ थकान ज्यादा बुझाइए तऽ काल्हि से पढ़ा देबै। हाँ दीदी भए जेतै, साइकिल कीन न ली। हाँ कीन लेबै कनिया, कीन लेबै। हम आइए के बात करै छी एकरा से, कहबै अपने चौक पर छोड़ा लेतै। हेतै दीदी, तब हम एकरा पठा दै छी कल से। हाँ काल्हि से साँझ में 6 बजे पठायब। हेतै दीदी ले जाइ। ठीक है ले तू जा। कनिया तऽ ठीके बात कहलकै। भर देली पानी? पानी भरि देली। एने सुनू ना एगो बात। के छलैया? ऊ मोरंग वाली कनिया छलै। ए फेकुआ के परिवार? हाँ। कथी कोनो काम? नहीं उहे ओहि छाड़ा के ट्यूशन पढ़बे लागी अपना बेटा के। ए हाँ ये हे ये कोई औरो रहे हमरा कहने अहीं दिया। साँझ के केओ कहत ना तऽ कभी साँझ के 6 बजे तऽ सबके एके बाजी पढ़ा देबै। हाँ पानी भरि देली, जाइ से बर्तन तर्तन माजि के हमरा चाय बना दू 1 कप। सुनू ना हम एगो बात कहै छी, हम चाय बना दै छी। कथी? कहले कि कनिया बहुते नीक हमरा राय विचार देलक। कथी? कहलकै कथी जे पैदल अबै छी जाइ छी आ सब दिन एके दिन के थोड़े नहानाइ हाँ, जेना जे हाँ। डेली उहे काम अहाँके। हाँ। जे एकटा साइकिल कीन न लू आ वही से अपन जायब आ आयब। हमरा बात विचार ओकर हाँ नीक ये। लागल। ई चीज तऽ हमरो दिमाग में नहीं अबैत रहल कहियो। हाँ तऽ उहे तऽ नहि। हे हम साइकिल एगो भजी अबै छी, अब नया होती तऽ नया, पुराने होती पुराने, साइकिल जे लऽ लेब तऽ अहूँके आसान रहत, तुरन्ते चलि जायब तुरन्ते चलि आयब। एना करू ना, नहीं होइए ना तऽ सेकेंड हैंड ताले कनि दिन ए, लऽ लू। हम जाइ छी गंगवा के साइकिल दुकान में, ओकरा में एगो दूगो साइकिल रहबे करै छै, होती तऽ ओकरे कभी हो एगो पुरान धुरान साइकिल होते से टंच कता आ जे मरम्मत होती लऽ लेबै। होती तऽ होती ली वहाँ चाय बनाउ, हम देखबै। देखबै ना, हम कहबै अबै छी, भैया के। हम अबै छी कनिका। हेतै जा। तऽ कहै छी चाय पियाबऽ फेर जाउ। चाय यहाँ बनाउ ना, हम अबै छी यहाँ से। ठीक है तलू। हम कोनो दूर दूरे पर तऽ छियै, भैंसी के जाइ छै अथी करने छी, भैंसी के हम पानी दऽ दै छियै, अहाँ चाय बनाउ ने। बना दै छी जाउ। भैंसियो माने बोमियाइ छै। हे आबै छी, कैला आबै छी, चिचियाइ छै भैंसी। साइकिल सीखऽ में बड़ी भीड़ है। एकरो कहलिए कनि अहाँ सिखा दियै तऽ जाउ ने सीख लेब, अकेले भऽ जायत। केओ हबो नहि करी, साड़ी पहिर कऽ तऽ औरो नहि होइए। लागि गेली साइकिल सीखमे। बाहु बा, बहुत हार्ड छै साइकिल सीखमे। मोरंग वाली कन्या केना सीख लेलकै, केना हेतै साइकिल लऽ कऽ? बड़ भीड़ छौ बाऊ। ई साइकिल के चक्कर में तो हम बुझा गोरो हाथ टूट जात हमर। थाकि गेलै। तऽ ई कोन पुरनका साइकिल कीन के लाबि देलकै समझ। ठीक। उठा उठा उठा, ये फेंको, जाइन बेच के नहीं ठोकर मारिए। हम जाना जाना भागत। दीदी, साइकिल सीखै छी? की कहू कनिया, तू ही कहला जे दीदी साइकिल किनु, साइकिल सीखू। ई साइकिल सीख सीख तऽ बुझा टंगड़ी हाथ टूट जात। हे, धोखा तऽ नहीं है, चोट लागि गेलै। हे भौजी, हमहूँ जाना जाना भागत तने तू तू हाइडिंग अथी करे छली। हे, सम्हारबे ने करी, बड़ हार्ड है सीखऽ में। कनिया केना सिखा देबा तऽ ने, हमरा बड़ परेशान कऽ हे देले। भौजी, ओना नहीं सिखबिही। तऽ जब तक टांग हाथ नहीं कटेतौ आ खून नहीं बहतौ कतौ से, तब तक नहीं सिखबिही। हाँ दीदी। ये कनिया, केना बोलै छी? टांग हाथ केना जाम के कटारू? अब गिरी गिरी छी तऽ कनि सम्हार लै छी। केना के सीखी, समझे में नहीं आबे। बहुते हार्ड है कनिया, बहुते हार्ड। ओ तऽ है। आ भौजी, हे हम साइकिल सीखे छलियै ने फर्स्टे फर्स्टे, तऽ हमर ई इहे ने औंठा चेन है में फंसि गेल रहे, कटा गेल रहे, चुबैत रहे गर गर खून, तऽ हम साइकिल सीख लेलियै तब। हाँ दीदी, हमर तऽ साइकिल सीखते सीखते हमर हाथ टूट गेल छलै। अहे कनिया, हाथ टूट गेलै तऽ तू सीख लेल? हाँ, तब सिखलियै हम। आ यहाँ के फेकुआ गोर कटा गेल तऽ सीख लेलियै? हाँ, सीख लेलियै। एक मिनट, गिर पड़ी तऽ सीख ले है? गिरबी तऽ नहि, लेकिन खून बहना चाही कतौ से। हाँ, तऽ कनिया। गिरबे पड़बे तबे सीखबी साइकिल? हाँ भौजी, जब तक नहीं गिरबी नहीं पड़बी नहीं, जब तक चोट पटक नहीं लगतौ, तब तक नहीं हेतौ सीखल। के माय के माय, साइकिलो में एते दुख। हाँ, ले दीदी, बढ़िया से सीखू साइकिल अहाँ। ठीक छै कनिया, जा। हाँ, हेतै। फेकुआ कहलकै या जा तक ले चोट पटक नहीं लागतै ता तक ले साइकिल न सीखतै। ई कोन मजरा ई साइकिल सीखऽ में? आ हम तऽ गिरैत गिरैत ठीके भऽ जाइ छी, तऽ चोट पटक लगतै केना? केना करै छियै? जानि बुझि कऽ गिर जाइ छियै। ता तक ले टंगरी हाथ नहि टूटतै ता तक ले नहि सिखबै। ई कोन मजरा है कि जान गेलियै। हे विश्वकर्मा बाबा, गोर लगै छियौ तोरा। केहनो कऽ कऽ हमरा टंगरी हाथ तोड़ि दऽ, कटा खोटा दऽ, और अगले विश्वकर्मा पूजा होतै वो तऽ तोरा हम 1.5 किलो लड़ू चढ़बा, फूल माला से सजेबो, उज्जर धप धप कऽ देबो। खाली हमरा गोर हाथ तोड़वा दे। हे विश्वकर्मा बाबा, हे गोर लागै छी। आब चल तऽ बसंती। हे खो ना, तोरो जे है से काम है वो जे है से ओकरा साइकिल के कीन के आनि देली काल्हि खनी, जे है से ओकरो साइकिल ही अथी करे के खो। एकरो जे है से कथी साइकिलो है जे अथी करबे के, इहो कि ना हमरा टेंशन है, देखी कतऽ है। माँ बाबा, केनो के सिखा दा, हमरा तऽ डरो लगे, केना के गिरबै। गिर ना, गिर ना, गिर ना। कहै छी विश्वकर्मा बाबा गिरा दा, तऽ तू कथी ला नहि बुझै छा? कथी ला हमरा टेंशन देले छा? एक तऽ हमर बानी है जे गिरते गिरते सम्हर के। केनो के गिर। हे विश्वकर्मा बाबा, ना किछो तऽ एगो टंगड़िए तोड़ दा, हमार किछो नहीं त्रास मांग। चल लौटे चलेबो। गोर कटा गेल गे। ओ बाऊ बाऊ, बक बक खून बहि गे। माय गे माय, ए विश्वकर्मा बाबा, तोहर तोहर लाख लाख धन्यवाद जे हमर गोर कटा गेल, लेकिन तो बहुते कटा गेलै। विश्वकर्मा बाबा, हमरा तऽ दुखाइबो करैया, की करू? मोर दवा के था लगतै तऽ हमरा बड़ मारि मारतै, बड़ बातो कहतै। चुप्पे चाप केहनो के जाइ छी हॉस्पिटल में, चौके पर बैंडेज तैंडेज करवा के अबे। हे विश्वकर्मा बाबा, तोहर लाख लाख, अगला हम अथी में तोरा हम 1.5 किलो लड़ू चढ़ेबे करबो। तो खून बहियो बाबा, क्यों देखल किया? ये विश्वकर्मा बाबा कटेबे केलक तऽ कनि कम कटेतै ने एते केना कटा देलक आब कई दिन घाव रहतै समझ में नहीं आबा अखन तक साइकिल नहि सीखै। जखनी मन तखनी झगड़ा करिते रहै छै। एकोटा कनके चीज घटि जाइ है तऽ किच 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 करऽ लगै। एना कहो मौगी हेतै, आइ सजे फाटि गेलो आ साड़िए फाटि गेलो। हौरे तोरी के सब चीज हमी पूरा। ए भौजी ए। हाँ फेकू। नेंगरा आबै छियै? हाँ फेकुआ, नेंगराइ छियै। कथी भेलो? ये अहीं कहलियै भौजी जा तक लग कटाइत खटाइत नहीं, जा तक लग टंगी टांग सुधत नहीं, ता तक लग साइकिल नहीं सीखब। हाँ। विश्वकर्मा बाबा के 1.5 किलो लड्डू जे मनैली ना, हाँ। साइकिल फट दबर गोर कटा गेलै, सट दबर हम गिर गेलै। गेली है चौक पर बंडी संडी करवा के जाइ छी घरे। आप सीख लेबी कि नहीं फेकुआ? हाँ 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 भौजी, सीख लेबी। तब ई सीख लेबी। घाव है तखने साइकिल चलाबी कि घाव ठीक भेला के बाद आप चलाबै? अरे भौजी यहाँ के इच्छा, आब घाव भेलै में चला या छूट छूट छूटला के बाद में चला, ना ना अहाँ के इच्छा। अहीं कहले ना ता तक ला चोट पटक लागत नहीं ता तक ला वही दुआरे अपना से तो गिरल होय नहीं चलता। विश्वकर्मा बाबा के कनी मला मना ले लू ना जाइ छी के। हेतै भौजी के जाउ। ओ तोरी के। भौजी केहन है, केहन बुड़बक है भौजी। विश्वकर्मा बाबा के लाड़ू चढ़ा के टांग तोड़ेतै तऽ ओना के हम साइकिल सीखतै है, ओना के कहिया साइकिल सीखतै? ई तऽ जानि के तोड़े नहीं, अपने मने खसि पड़े टूटि जाउ तब न है। ई तऽ विश्वकर्मा बाबा के लाड़ू चढ़े नहीं। एना में भौजी तऽ कहियो नहि सिखबा साइकिल। पढ़ि लिख के केहन है, कमती बात बुझक चाही ने। छै मास्टरनी आ दिमाग है के है, आँय? जब अपने है एहन बुद्धि तऽ धिया पुता के की पढ़बैत हेतै? विश्वकर्मा बाबा के लड़ू चढ़ेलियै, कहलियै खसा दे टांग हाथ तोड़ि दे, ओना के कहूँ साइकिल सिखलकै। एहन कहीं आदमी भेल कतौ है? ओम्हर से ओम्हर ओहि गाछी में ओहि रोड में सब तर खोज लेलिए, कोन दोग में चल गेलै साइकिल सीखे से न जाए। अकेले जाए से भैंसी के हम पानी पीबे में सानी बोझे में परेशान भऽ गेली। आइयो अति तऽ हम एकरा देखबै छी, दिमाग खराब कयने है। साइकिल सिखलक आ ई। अरे बा कथी भेल ये? नेंगराइ छी? किछु ये। हाँ से नेंगराइ छी के ले साइकिल के लगा दे कनी। हाँ कथी भेल? नहीं किछु भेल बा। अरे बा हो पा हो पा ए रे आइए ये केना भेल? ये किछु नहीं भेल या यहाँ तो चिंता नहीं लू ना। होता होता ई त मारे बहुते बड़का घाव भगली, कथी में भेल? ये किछु नहीं, सुनू हम कहै छी सब चीज। ई साइकिल में कटा गेलै या। साइकिल में कटा गेलिए? हाँ। साइकिल में केना के कटा गेली? केना केना अपने मने नहीं जान बुझ के हम कटैलिए एते। विश्वकर्मा बाबा के 1.5 किलो लड्डू मांग लिए, ये कटाई के लागी। हो पाव हो पाव गे गे ढालेल दिमाग नाम के चीज हौ कि ना तोरा? ये अपने से जान से कटाई के लागे जैसे 1.5 किलो विश्वकर्मा बाबा के लड्डू मान ले तू। हाँ। ये मूर्ख मारबो एक झापर तो लोरे टूट जतौ। ये ओते खिसिया के नहीं बोलू ना, अहू के पीछे एगो राज है, राज। हाँ कौन राज है, कौन राज? कहू अहाँ के दोसर तेसर के बुद्धि नहीं दे, अपने तन तेज भ जाए। हाँ कह ना राज ना कह ना। कहै छी कि नहीं विस्तारे कहै छी। कहाँ दून गोर पटक टूट जाइ है आ कथी कहै टंगरी हाथ में जे घाव आ खून जा तक ले नहीं निकली ना ता तक ले कोनो साधन तो सिखबे नहीं करे। साइकिल छली ओहि द्वारे कमे कर के झापर में ना हम दांते तोड़ देबो मूर्ख छे। ये मूर्ख जान बुझ के कहीं गोर हाथ टूटता है कि सीखे के करा में जैसे खोता गेल खोतला गेल तो एहन बुद्धि तोरा के सिखल को? ये के सिखतै? फेकुआ कहलकै या जे भौजी जा तक ले गिरब पड़ब नहीं, चोट उट नहीं लागत ता तक ले साइकिल नहीं सीखब। हमहूँ जाउ जाउ गिरऽ लागल छली, लेकिन हम सम्हरि जाइ छली, सम्हरि जाइ छली। देखैत देखैत हमरा नहीं रहल गेल। हम कहलियै हँ विश्वकर्मा बाबा 1.5 किलो लाड़ू चढ़बा हमरा केहनो के कटा दा तू। कटैलियै गेलियै पाव हो पाव गे के तोरा जगह जे मास्टराइन जे रहतै तो कोनो बच्चा के बुद्धि नहीं अतै। छी तू अपने हाथ गोर कटाई के लागे जाय से विश्वकर्मा बाबा के मान देलिए कि हमरा हाथ गोर कटा जा पर हम साइकिल सीख ले। गे मूर्ख दिमाग नाम के चीज हम एगो उ कहावत है कि जब तक इनका चोट पटक न लगे छै नया चीज सीखी जाए नया चीज कोनो चीज करी है। देख छी ना लोग नए बिजनेस व्यापार करी है आ जब बुद्धि जे नहीं रहे तो कुछ घाटा लग जाए तो ओने साइकिल हो जाए चोट पटक लागि गेल कुछो भ गेल धोखा भ गेल तो जाइ छै खुरोच लागि गेल कि विश्वकर्मा बाबा के मान के कहती कि हमर गोर कटा जा। ले साइकिल ना अबै छौ चलबे। हम सीख लिया तऽ नहि तऽ फेकुआ कह। घंटा सिखबे बेवकूफ औरत कह के भऽ तू कैंसर। वहन बात कर ना होते कैंसर, हम मानले छी भोला अथी विश्वकर्मा बाबा के। रुकिए जाइ छी कनी गरम पानि लऽ कऽ सेक लेबै। जो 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 भाग। हे भगवान, ई कोन रंग के पढ़ल लिखल हो दादा? कहता फेकुआ एगो नी सलाह देलकै कि जब तक चोट पटक नहीं लागत भौजी तब तक नहीं सीखब, तो ई विश्वकर्मा बाबा के मान देलकै लारू कि हे विश्वकर्मा बाबा हमरा गोर जे टूट जेतो तो हम 1.5 किलो लारू चढ़ाबो। हे आब कहे हे विश्वकर्मा बाबा हमरा ट्रक में जे ठोकर लाग जेतो आ ट्रक के चक्का तर में जे चल आबो तो एक पसेरी लारू चढ़ाबो। हे ये चुप चुप, हमर जान ले के कोशिश करै छी अहाँ। जे हमर जान लेवे के कोशिश करती तोहर बुद्धिया उसे है। हट! मास्टर आइन बनै छै। देखिए काल से हम सीख लेबै साइकिल। जो जो सीख ले ले साइकिल, साइकिलो ने सीख ले आ जाइ छै गोरो कटा गेलो, गोर कटा के कहाँ साइकिल सीखे छै? जब गोर कटा के साइकिल सीख छै तऽ प्लेन चलबे वाला तऽ महीने के प्लेन सीखतै। हे! मूर्ख औरत कहीं के।